गलती भऽ गेल काकी। गाँव घर के छौड़ा सब गाँव घर के रूल खराब करे हैं चश्मा लगा माफी मांग छी काकी। नहीं मार दोसर के बेटी के बेटी नहीं समझते आइ दोसर काल्हि के छौड़ा सब बहुत पोता सब की कतौ गाँव घर गाँवे के में रूल सबके रहतौ रूल खराब छौरी सबके करे। पठै रूल जाने गेलिए बियाह दान कऽ देबै तऽ सासुर में केना रहतै सास के कहियै कि पाटी चोटी बान्हि दिअ ने हाँ? ए मैं छी तऽ तू कहि देबी कि साउस एते बार बार एते नमहर नमहर केस छलैया से सब कटवा देलियै यही दुआरे जे अपना से सम्हरबे नहि भऽ करै गेलौ? छौ। हाँ भऽ गेलै हाँ ले ना ले जो अब घर में बैस के पढ़ जो हम घर नहीं जेबो कतऽ जेबही हम आबै छी आ गे तऽ जाइ छै ककरो अंगना घर कि केम्हर बौआइत रहै छै वन बाधमे नहीं गे मैं जाइ छी ने खेले ला छोड़ी यार संग उ आर बकरी नहीं चरबै छै भुखली यार ककरो गलत संगत न धरिए ओकरे ठीक आर ओना संग हमरा जाइ तोरा पर भरोसा है कि तू गलत चीज कहिए नहीं सकै छै हमर बेटी छै ने की कहाँ जाए बुआ कहाँ जाए तू टोल पड़ोस में घूमल आरो कतऽ जेतै गाँव घर खराब है ल से कनी होशियारी अहाँके से तऽ हिन्ना रहैया अपना धिया पुता पर अहाँके भरोसा नहीं रहैया अपना बाल बच्चा के समझा के नहीं रखबै से कही ठीक छै बाबू हम कहीं बुझै छी गलत कदम नहीं उठेबै के तू कतौ ए हमर बेटी बुझै छै कि किछो नीच उच करबै तऽ हमरा बाबू के पगड़ी पर पड़तै बुझली हम एहन करि न सकै छी की गमे हम कोनो और छोड़ी जकाँ नहि ने हमरा छी। भरोसा ठीक छै तऽ कतौ जाता होशियारी से ठीक छै आबै छी ना खेल के गलत संगत में नहीं रहिए कोनो नो, कोई भुखनी जरूरी नहीं संगे छै रहै छियै। कोई जरूरी नहीं छै कि जते छौरी संगे में हो तो सब नीके होते की नीके होते हाँ हाँ ठीक छै मैं जाइ छी खेले हाँ घुम के चलि खाली हमरा लए रोटी पका के रखी ठीक ले ठीक छै एगो बात बुझलियै हँ बच्चा छलै तखन नीक बात दी परसू जे है से लड़की एगो भागि गेल रहै बुझलियै तऽ खैर अपना आरके लड़की तऽ ओहन नहि यऽ वएह अपना सबके संस्कार यऽ नीक ज्ञान दोसर बुझि के देने बेटी छियै भागि गेलै एकर की मतलब हम अपना बेटी के बच्चा से लेके अखन तक एते वर्ग के लिए पोस पाल के हमरा बुझल छै ई नीच उच कहिए नहीं सकै छै ठीक छै लेकिन फिर भी ध्यान राखब नहि बुझलियै अपना आरके बेटी ओना होशगर हैये आ समझदार तऽ है तेलक फक्र है एहन बेटी भगवान सबके दे बुझि गेलियै कहलियै कोटा लाबे के छै हम जाइते छलियै तऽ छौड़ी लाउ ने हम ई कार्ड लाउ आ अथी दूरे लाउ पर ने बोरा राखल होयत आ कार्ड कार्ड जमा छी जाओ अच्छा ठीक छै जाउ। ल आ तोरा पढ़ा देबो ए ऐ तोरा सिखा देबो आ दू तीन के पहाड़ा पैर देबो। हमरा बुझाइए कि जेकर बाप जे छै ने ओन्हा अहाँ पहिले ये अरे हम तऽ बुझो छुप छुप के एलियै हन, बुझलियै अच्छे खेल नहीं खेलाओ कहियो ने दोसर छड़ी पसंद भऽ गेल हन तऽ आब छुप देखियौ। छुप कऽ आबै ये अहाँ से जब हमरा नैना लड़ले तऽ हमरा दोसरा पर नजर हो जाए है ना हैं? अहिना मर्दबा सब कहै छै जे हम अहाँके चाहै छी अहाँके रानी बना कऽ रखऽ चाहै छी बाप रे अहाँ पर तऽ जान जिगर पूरा दुनिया लुटाबै एकर छी मतलब अहाँके लेकिन हमरा जब पर ओकर विश्वास सच्चाई नहि है? पता चलै छै ने तऽ एक से छौड़ी से कम नहि बतियाइत रहै छै तऽ की हमर सच्चाई कतौ पता चलल हन आँय? ये अखन तक जखन तऽ नहि अहाँ चलल हन लेकिन जाहि दिन चलत ताहि दिन अहीं रहबै कि हम ही रहबै सेहो याद रहत। चलबो नहि करत अच्छा किएक तऽ हम ककरो पर नजरे नहि डालै छियै अच्छा अहाँ सिवा हमरा कोइ जे है ने पसन्दे नहि पड़े बुझलियै कतेक नीक छी अहाँ यौ कतेक प्यार करै छी हमरासँ प्यार प्यार तऽ एते करब ने कि बुझियौ दुनियादारी माय बाप सबके भूलि जेबै बुझलियै ए ओहिना हम बुझियौ एक लेखे कि सबके भुला गेल छी दिन राति शाम सुबह दुपहर बस अहीं नजर आबै छी हमरा आ हमरा तऽ शक होइत रहए कि गाँव घरमे जे आबैत रहै छै ने तऽ कोइ टोकैत रहै की हो कालू बड़ा जीत जाटमे आइ काल्हि रहै छह कतऽ जाइ छह हम किया नहि अहाँ कहै छियै जे तोरा कथी लए फोटै छौ तोरा कहैके मतलब की जे हमर मौगी भागि गेल आँय तऽ हम की शोक मनाबी नहि तऽ वएह शक करै है कि ई तऽ पहिले एना नहि रहै छलै केना दुन रहै छलै आइ काल्हि एकाएक जे परिवर्तन देखलकै हन ने तऽ शक करै लगलै अखन कहाँ देखलक हन दिनो दिन जे आओर परिवर्तन देखत अहाँमे तब देखबै सबके फटतै ओ सब बात छोड़ू अभी प्यार भरी बात करू खाली नैना मिला कएला नैना झुका कर ये गाना हमरा फुराइत रहे बुझलियै लेकिन गाबैके ओते जे इंटरेस्ट नहि जते अहाँके हमरा पकड़ धकड़मे नैना मिलबेमे लगे ओते हमरा गाना गाबैमे इंटरेस्ट नहि अच्छा बुझलियै हँ सुनू ने बोलू ने एना छुप छुप के कहिया तक मिलबै हमरा तऽ कखनो होइत रहए कि कि जे मतलब बियाह कऽ के घर लऽ चलू बस बस जे क्लियरे कट होती ककरो ताना वाना सहबे नहि करती रहए बुझलियै लेकिन एक चीज अहाँ भूलि रहल छी अरे शादी तऽ करबे करबै जब अहाँ राजी छियै हम राजी छियै तऽ एक ने एक दिन तऽ बुझलियै जे अहाँसँ शादी कऽ कऽ अहाँके घरे हमरा जाइके छै लेकिन जे मजा छुप छुप कऽ मिलैमे छै हँ, ई तऽ है देखै छियै चश्मा हम नए लेलियै चश्मा हम केहन लगै छियै बाप रे बाप एकदम लग छै ने? सलमान खान के बाबू जकाँ लगै छियै लोको सब जे है ने देखे है तब सोचे बाप रे कलुआ तऽ दिनो दिनो जवाने भेल जा रहल है बुझलियै होइए के छै ने अरे अखनी आंगन थोड़ी ने बूढ़ भऽ गेलियै हन तऽ वएह ने तऽ कहली कि अखन जाउ अहाँ। किएक तऽ बुझै छियै दिन जमाना खराब है आ कोइ देख लेतै तऽ की कहतै कि कलुआ एना एना चक्करमे रहै है आइ काल्हि सही बात नहि बुझलियै आ मिलैके होतै ने तऽ साँझ हो जेबै मिलब जेना राति भऽ जेतै तऽ कोइ थोड़ी देखतै कतहु नुका जेबै ठीक छै तऽ साँझमे आयब अहाँ की पक्का आयब ठीक छै तऽ सुनू हम जाइ छी 7 बजे 7 बजे मिलै छै ठीक है बाय हम जाउ अहाँ जाउ हमहूँ जाइ छी ठीक है बाय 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 की सब होइ छै से तऽ कुछ नहि सुनत हँ की भेल हिनके खोजैत छलियनि हम बुझलखिन बेटी हिनकर कतऽ छनि से पहिले कहू बीट तऽ घरे पर छलै घर पर छलनि बेटी देखथुन कहबनि तऽ कहथिन कि जे हमरा बेटीके कलंक दैया गाँव घरमे तऽ छेबे करै जे पहिले लोक कोनो चीज देखै छै ने आ कहै छै तऽ गार्जियन ओकरे उल्टे उलटि जाइ है ओकरे पर लेकिन जखन अपना सामना आबै छै ने तहन बुझै छै हिनकर बेटी जे छनि शनिचरी हँ आ ई कलुआ नहि छनि हँ हँ दुनू हम गाछीमे गेल छलियै एगो खेत हमर ओहि साइड वाला छै ओहिमे खेसारी मौसरी धऽ देने छलियै ओ देखै लए गेल छलियै आ हिनकर बेटी आ ओ कलुआ दुनू मिल कऽ आ प्यार प्रेम करै छलनि ओतऽ चक्कर चलै छनि दुनूके एहन बात बजै छी अखने हमरा सामने में जैसे घर में पढ़े लए गेलै हैं? जएह बात हम कहै जएह। छलियै सएह बात तऽ भेबे केलै से मम्मी कहब समझलकै हन पहिले। जे एना बात जो हैं? पढ़गन तऽ हमरा सामने में घर गेलै पढ़ै लए तऽ घर में बैठ के पढ़े कोई दोसर कोई होते ई पीछा कर हिनकर बेटी के हम नहि चिन्है छियै हिनकर बेटी हमर बेटी नहि भेलै बेटी के कलंक दै छियनि से पहिले कलंक कहत के देना नहि भेलै ई कलंक नहि तोरा दै दोसरो के बेटी के छियनि। हमरे बेटी है सुनत फेर हिनकर सुनत कथी वाला बात भेलै देखियौ, झूठो के फेर खाली हमरा से झगड़ा हमरा झगड़ा नहि वाला बात करब। बजै छै ने जखन हम बेटी हमरा हिनकर- सामने में घर में सुनत, जे छै अहाँके जखन पढ़े है बेटी हिनकर घर से निकलै छनि तऽ ओकरा पीछा करथुन आ देखथुन जे बेटी कतऽ जाइ छनि तब हमरा से झगड़ा हमर करियै बेटी संस्कारी है बुझलखिन बुझलियै अच्छा ओ हम बेटी हमरा सबके कहल शुरू कर निकलबो नहि करे बाहर जल्दी हाला हाली हँ बुझ गेलियै आ तब अहाँ कलंक लगबै छियै केना हम नहि कलंक लगाबै छियै किया लगबै आइ कलंक? नहि काल्हि आइ नहि काल्हि उ चीज देखार हेतन तहन हमरा कहियै समाजमे कोनो चीजके बीमारी फैलै छै आ हिनकर बेटी ओ चीज करै छनि कहलखिन हमरो बेटी करतै परसुकिन तेसरो के बेटी करतै अपना अपना बेटीके सम्हारि के राखू, हम सम्हारि के रखै छी अपना बेटीके। बेटी नहि छनि सम्हरल ई बेटीके पीछा केलखिन हम हँ, बढ़िया लड़को देखलखिन खोजि के हँ। रखने छियै शादी करबै अगला साल हँ तऽ कऽ बुझलियै? देथुन जल्दी सिन फेर अगला जल्दी से। साल नहि इएह सालमे कऽ देथुन लगन छै बुझलखिन ओ हम सब बुझै छियै हमरा भार अपने हम अपने शादी विवाह करबै ओहिमे अहाँके की चिन्ता लागल झूठो के जे दोसर हमरा चिंता नहि लागल यऽ तऽ फेर? लेकिन ई बेटी धी छियन आ ई जे एना गाम में करै छन से नीक लगै छन ए, से हम पहिले की करै छियै जे कहता। हमरा कहै छी आँय? हैं? तऽ की ने केलखिन हमर बेटी नहि छै ओ। उल्टे लड़ाई दोसर करै के होतै तऽ छथिन। हमरा बेटी के नाम दोसर बदनाम के करै किना छी। हिनकर बेटी शनिचरी छन हम नहि चिन्है छियै हैं से कहत आब ना उम्रो पहिले के देखियौ, चश्मा उमर लगायल पर की देखिए चश्मा नहि ई देखबै लगायल अहाँ। होत, हम नहि करिया के। चश्मा लगायल चश्मा केना लगेबै? आ तऽ कम अपना देखै छियै। चश्मा लगायल हम नहि कम देखै छियै हम कम दूरिये। देखै छियै यदि चश्मा लगा लेथिन आ निखरि जेतन चश्मा तखन बुझथिन जे केहन होइ अरे छै अहाँ से। लगाउ चश्मा लेकिन टिनही फ्रेम दोसर के जे है से लगा बदनाम नहि करियौ हम बुझलियै बदनाम नहि करै एकदम जे है से छियनि। ई जाहि दिन निकलतन ना ताहि दिन तऽ कहियो भागि जेतन ताहि दिन नीक लगतन अहाँके नीक बुझलखिन लगैया दोसर के चुगली चपाटी करे के लेल अच्छा, बुझि गेलियै आ दोसर के ओहो। अदखोइ बदखोइ करे के लेल हम बुझि गेलियै अदकाय बदकाय नहि केना करब, नहि करब अपना अदखोइ गाम बदखोइ? से जे देखलियै हन देखलक ताहि हइए। कहै लए एलियै हन आइ हम नहि कहलियै हन काल्हि भने सब कहतन कहिया जे कहलक हम कहै छी बुझलखिन हमरा बेटी पर विश्वास है गलत कदम नहि उठेते के विश्वास बुझलियै? छन ना ओ विश्वास टूटि जेतन ई कहिया जे कहलक जकरा पर बड विश्वास रहै छै ओ बहुत मुँह काला करा लै छै से पता छनि हिनका हम कहि हैं? रहल छी अहाँके हमर बेटी नहि छै तऽ झूठो के अहाँ परेशान छी झूठो के हमरा जे अहाँ बदनाम बेटी- करै छी बेटी के बेटी केना नहि अगर नहि छै साबित भेल तऽ बुझि जाउ अगर घर साबित बेइज्जत कऽ देब हेतै अहाँके जाके हम अगर साबित अगर हेतै बद- तऽ हम की करबनि गाम से भगा देबनि हम चाल चलन ए, बेटी करै चलू ने छौ गाँव से अहाँ भगा दै छियै, गाँव से तऽ भगा गाँवमे अहाँके। नहि रहऽ बेसी देबनि। अथी नहि करू अहाँ। अच्छा बेसी जोर अथी से नहि बजै करब छी अहाँ। करब कलंकनी जेना बेटी के रखने छै कलंकनी बेटी बेटी है। मुसो से तोरे कराबू बेटी कलंकनी करे है, हमरा बेटी के नाम तोरा लगा तू। कहला से कहला से, आँय? कहला से। हमर बेटी के कोई कहतै हाँ, अकुरी कोई कहतै, बतेतै, हमरा बेटी के एकर कहतै? उंगली काटि के लेबै। कहतै? हैया को देखलियै ने अखनो दुनिया के लोक छलै ओतऽ हमही तू टा परसुए छलियै गेल बा। छल आँखि देखबै लए तऽ हमरा सुझे नहि अच्छा, है आँखि हैं? देखबै लए चश्मा परसुए लै गेल लए। छलै आ अपना तू देखा लिअ ए, आँखि। अपना देखा दिअ चश्मा लगबै लए कहिनका झूठ बेटी फूस के लोक चिन्है नहि छनि झूठ फूस गलत लोक बात बाजै झूठ फूस नहि छै बाजल करबै बदनामी ध्यान कयल करबै सही से बाजल करो तऽ बुझलखिन आ जाकऽ बेटी के पीछा करथुन फेर कहि देल मुँह से मारि के बाजू किया मुँह से भर के हैं? बाजू किया मुँह से किया भर के बदनाम बाजू करबै अहाँ नहि झूठो के बदनाम नहि कऽ रहल छियै जे देखलियै से कहै देखलियै, छियै देखलियै, देखलियै। समाज मे आइ उ केलकै हन परसू उ करतै चारम दिन हमरो करतै एहि के लेल सम्हारै लए कहलियनि तऽ खराब कहि कहि देलियनि देलहुँ अहाँके नहि कि हमर बेटी होशगर है बुझि अच्छा। गेलियै आ समाज में बदनामी नहि फैलेतै हमर बेटी बाल बच्चा पर कखनो लोक विश्वास नहि राखे बुझलखिन हम- कतऽ की कऽ लेतै जवान जोहान छै कोनो ठीक नहि छै आइ के लेल लोक कोनो चीज बात कहै छै तऽ अपना बच्चा के लोक पहिले देखै छै तहन दोसर से लड़ाइ करै बात छै अहाँके बुझलहुँ हाँ। बुझि गेलियै हम तऽ हे भगवान सबके हमरे एहन बेटी दे अखनो जाइत है हे भगवान एहन बेटी साथ घर दुश्मन के नहि देथुन हे दीनानाथ हम तऽ से कहै ई तऽ छियै अहाँ तऽ सही में खत्म लगै के छै खत्म नहि छी अखनो हैं? गाछी में जाके देखथुन गे जाओ, सब पहिले डॉक्टर लग जाओ। बुझलखिन जाओ डॉक्टर, डॉक्टर चश्मा लग लेके जाओ। आ अपना टिन्ही तू चश्मा ढेनाइए ना, पेन झूठो लेत, के जे हम हल्ला किया करत। पेनहब जे टिन्ही तो रह जाइ छी हमर बेटी भनसा भात सब कऽ के धऽ देली अभी तक ने काकी, होलै या न खलकै काकी। पीलकै। हाँ बौआ कह न। अरे वहीं ला नहीं लुहा एगो काम छल। अहाँके ई सने ई अहाँके बेटी नहीं है? शनिचरी। हाँ। की भेलै? ध्यान दै छियै अहाँ? आँय? ध्यान दै छी मतलब? ध्यान दै छियै बेटी पर? रे भेलै की, बजबाही तऽ ने बुझबै। अरे कलवा भैया नहीं है? हाँ। देखलू है नेंगरा काका के खेती में दोनों के एक साथ बैठल हैं, बतियात प्यार उर करे है। हे दिमाग तिमाग खराब छौ तोहर। हे हम आँख से देखलू हाँ, तब ना कहे ला आयलू हाँ। अभी कहले कि जाइ छियै काकी के कहि दे, ओ तऽ काका नहीं मिलल है, कक्को के कहे तू। अरे हमर बेटी? हाँ तऽ हम नहीं चिन्है छियै। अहिना आँय? बतियाइत उतियाइत होतै। बतिया माने के फाँका में के बतिया है? नेंगरा काका के खेती नहीं है जाहिमे सरसों है? हाँ। ओहिमे देखलियै बतियाए, तब हम कहे ला तोरा आयलू हाँ। कहै के मतलब कि हमरा बेटी के करियकवा के चक्कर चलै छै? तऽ कथी माने के जे 6 महीना पहले नहीं ओकर कनिया भागि गेलै? उ तऽ आँय? दुनिया के केहन बुझल चाल छै। चलन है। आ तब अहाँ अहाँके बेटी के उ फंसा रहल है कि कनिया तऽ भागि गेलै, अब अहाँके बेटी के चक्कर में फंसायत आ शादी करत या तऽ भागि जायत, तऽ एहि लेल अहाँके कहे ला सम्हारि लो अभियो। ऐ सुन ने। हाँ या। ठीक छै बौआ जो। हाँ ठीक, हम जाइ छियै, पुछियौ। बाप रे बाप, आँख मुन के बालो बच्चा पर भरोसा केनाइ अखन के समय में जुर्मे छी। की भेलै हमरा? आइ के इएह संस्कार देने छलियौ? जा जा। हाँ? जा जा। इएह संस्कार की देने भेलौ? छलियौ की आइ तक ले ककरो से एक खुरचन नून नहि मंगलियै इज्जत दुआरे, एहि करलुठवा के संग की करै छलियै तू? कर उठवा? हाँ। केकरा तऽ बात करै छी तू? अच्छा हम ककरो बात नहि करै छी, कोनो बात नहि छै। तोहर बियाह दान के बात अब ठीक भऽ गेल छौ, अब तोहर बियाह दान होतौ, अपना घर जइहे बाबू, ठीक छौ? तोरा एक ने एक सए दिन कहलियौ रे, हमर बियाह शादी हमरा मर्जी से हेतै। मान लियौ माय बाप छी तऽ अपन फर्ज अदा करै छी, लेकिन शादी बियाह जीवन भरि के सौदा होइ छै। ओ और जीवन जेकरा भर के साथे लड़का लड़की खुश रहै छै ओकरे साथे तऽ करबाक माय बाप अपना बाल बच्चा के खुशी नहि चाहै छै, तोरा कहऽ के मतलब इएह है चाहै ना? छै, चाहै छै। हम मानलियौ जे तू हमर भला चाहै छै, लेकिन तोरा भला जे तू खोजै छियै, जकरा तू पसन्द करै छी, ओ हमरा पसन्द नहि छै। जकरा हम पसन्द करै छियै अगर तेकरा से कऽ देबही तऽ हम नमको रोटी तू ओकरा ककरा संगे पसन्द खेबै, करै हमरा छै? साथे खुश रहबै। ककरा ककरा पसन्द करै छी से पहिने कह। हम कलुआ के करै छी। हम तऽ जानिते छलियै ये, भर गाँव तऽ गुलगुल भेले छी, तैं छौड़ा आके घर पैस के कहि एलै हुआ कि अहाँके बेटी जे है से सरसों खेतमे रहल कि प्यार मोहब्बत करै की की करै छला। ठीके। कहिनो लाज न भेलो? आँय, आँख मुन के तोरा पर भरोसा करै छलियौ हुआ, बाप सुनतो तऽ जहर चाट के मर जेतौ। एहिमे जहर चाटे के की मतलब? ये मायो बाप बियाह करै छै ने तऽ कोनो छौड़ा के छौड़िए से बियाह करबै छै, बुझले? आ कोनो छौड़ी के छौड़े से बियाह करबै छै, कोनो पराछूत से नहि करा दै छै। आ केहन कुकर्मी भऽ गेलै तू, आँय? हमे किछो नहि जानै छी, जे तोरा कहै किछो कह, आ हम जब बियाह करबै तऽ ओकरे तोरा से ई करबै। नहि बुझल छौ जे ओकर मौगी छोड़ के भाग गेल छै, ओकरा में किछु कमी रहल होतै तब ने लोग जानै छै, पूरा दुनिया के लोग कि उ सरदुआ केहन मुँहमरा छी, आँय? ई बात तू जानै छी है ना? अही छुछुनपन के चलते ओकर मौगी छोड़ के ओकरा गेलै ये ना। मौगियो खराब भऽ सकै छै ने, जरूरी नहि छै जे मर्द आ तो ओकरा ना ना उ मौगी खराब रहे, लेकिन तो अखन नीक छै, आ काल के डेट में तोरा छोड़ के उ तेसर से जे कऽ लेतौ तऽ हमरा माथ पर बैसबही से पहिने कह। हमे कुछो नहि बुझै छियै, हम ओकरे से बियाह करबै। ठीके छी, हमर बात तऽ अखनी ने करैला जकाँ तीत लगतौ बौआ, आ जब माथ पर पड़ि जाइ छै ने बाल बच्चा के तऽ माय बाप के बोली मीठ लागऽ लगै छै। बाप अबै छौ, खोल के कहि दै छियै, उ तऽ सुनतौ तऽ ओकरा तऽ पैर तले जमीन खिसकि जेतै जे हम जाहि बेटी पर आँखि मुनि के भरोसा करै छलियै गाँव के छौड़ा संगे मुँह रंग में नहि फिरैया। आबऽ दे, बाप रे बाप, मोन होइए मरि जैती से। हम ओकरे से बियाह करबै। की कर दोह लागल 60 सिल्क के गाँव साड़ी घर के अहिला कहै है में कि कनिया बैगन तोरा गेलियै की। अच्छा मतलब बैगन तोड़ै छियै ने? नहीं, गाना गाबैत जा रहल छी। बट I काल्हि देखै छी अहाँके मस्ती में यौ, हैं? आब की करू हरदम तऽ? झुमते झमते रहै छियै। तऽ अहाँके की मन, हमर कनिया छोड़ि के चलि गेलै तऽ उदास रहू? तऽ उदासे रहबाक चाही ने यौ, जे कनिया भागि गेल से पहिले के बात, तैयो अहाँके चालि नहि गेल ओम्हर ओम्हर मुँह मारैके। ई जे शनिचरी छै आ ओकरा साथे जे अहाँ हरदम प्यार प्रेम जहाँ तहाँ गाछी वृक्षी करैत रहै छियै, चक्कर चलाबै के छी, से कहलक? नीक काम करै के कहलक शनिचरी के यौ, साथे चक्कर आँखि चले? से देखलहुँ हन, कहत के से पहिले कहू ना। अहाँ देखलियै हन? हाँ, अहाँ देखलियै हन? गाछी में रही ओहि दिन, ओकरा बापो के हम कहलियै। कहलियै तऽ ओकर बाप कहे हमरा विश्वासे नहि होइया ए तऽ- लेकिन आइ काल्हि जरूर निकल जेतै बुझलियै बता बता झूठ फूस के आँय? फंसबे हम ओनाहिते झूठ फूस लड़की के? खोजि रहल छी कि आब बियाह कराब हमर कनिया छोड़िए के चलि गेलै तऽ ओनाहिते रहू तऽ ओहि दुआरे अहाँके गलत फहमी भेल होत कोइ आओर छौड़ा होतै कोइ आओर छौड़ी होतै तऽ अहाँके देखने देखने हेबै तऽ गलत देखने हेबै हम अहाँके नहि चिन्है छियै ओकरा नहि चिन्है छियै तऽ चिन्हे तऽ छियै आँय? लेकिन तऽ तहन केहन बात अहाँ कहै देखियौ, अहाँ छियै पूरा गलत इहो बाजै छियै। नहि गलत नहि बाजै छी इहो बात कतौ लोक गलत बजलै हन यौ से पहिले कहू तऽ आब अहाँ ये- सुधरै के कोशिश करू बुझलियै ई गाँव घर में जे ई काम हम करै सुधरले छै छी, हम बिगड़लियै कहिया ये? हम बिगड़लियै कहिया? तऽ बिगड़ले वाला काज करै दोसर बेटी के जे फंसा हम के एहन काम कहै करै छी छियै। भौजी कि आँय? हम नहि हेबै दोसर कोइ होतै चलू बौआ जे अहीं रहियै आ शनिचरिया रहै हमरा आँखि कोना में हम नहि बता अथी दी छै बुझलियै आब केना झूठे के अहाँ अहाँ आर बतेबै? हवा आँय? उड़ेबै तऽ हम बदनामे नहि हेबै आँय? अखन अहाँ हवा नहि उड़बै छी अखन अहाँ मुँह से नहि दिल अहाँके कहैत हैत जे कि हम की बाजि रहल छियै से दिल बुझलियै कहैत होतै। गलत बात नहि कहै छी देखू जाउ आ हल्ला गुल्ला नहि करू बुझलियै कते हम खुश हल्ला होके गुल्ला जाइ केना छलियै नहि करबै एगो चीज कहू आइ अहाँ करै छियै काल्हि भने दोसर करतै तेसर गाँव घरमे जे हम बीमारी की- फैल जेतै कि नहि कोनो ई हम काम खराब ठीक चीज करै भेलै? छियै आइ जे प्यार वाला बात करै छियै देखियौ हाँ। तऽ कोइ लोक सुनबो करतै तऽ की कहतै कि एना एना कनिया भए गेलै ई प्यार मोहब्बत करे हम प्यार मोहब्बत नहि करै छी हम कनिया हम खोजि रहल छी कि कतौ भेटतै तऽ धूमधाम से ओनाहिते बियाह करबै बुझलियै तऽ उएह काम करतौ कि नहि ई काम ओकरा बेटी के किया फंसबै छियै से पहिले कहू ई काम नहि ने नीक भेलै के है शनिचरिया ककर सुनू, बेटी हम आबो चिन्हबो अहाँ- करै छियै ललिया के बेटी छै विनोद बोरा के बेटी छै ककर बेटी छै से कहू अहाँ नहि चिन्है छियै आँय चिन्है हँ गाँव के है चिन्है छियै लेकिन हमरा जे फंसबै छी कि प्यार मोहब्बत करे फंसा आ नहि मिलै रहल छी छी आँय? अहाँके रियल बात कहि रहल छी रियल बुझलियै बात। ओकरा से अहाँके चक्कर कथी चलि रहल कथी प्रूफ यऽ है देखाउ तऽ कथी प्रूफ या तऽ हम गाछी में से प्रूफ अखन वीडियो लेने रहितौ देखा देतौ तऽ नीक लगैत हँ तऽ वीडियो आँय? देखाउ ने है से पहिले कहू तऽ मोबाइल लऽ कऽ गेल मुँह छलियै है गाछी लोक में के चमड़ा के आँय? जुबान है कुछो बोल दे चमड़ा के बुझलियै जुबान छै चमड़ा के जुबान नहि छै आइ नहि माथा काल्हि ओ खराब जरूर केने। निकलत अहाँके आ हमरा कहब जे अहाँ की कहलक काल्हि भने भागियो ने जाय बुझलियै सेहो नहि कऽ सकै छी आ भागिए जेबै हम आँय? ककरो साथे तऽ अहाँके की जाय है अच्छा तऽ गाँव घर में अहाँ एहन काम करबै जाउ एहन आँय, काम लोक गाँव में करबै। रहऽ नहि तऽ देत, जबरदस्ती अहाँ भगा देत, फँसेबै तऽ भात बोलबे ने पानि करबै एहन हम पारि बात। देत। बुझलियै जबरदस्ती बात कहै जबरदस्ती नहि कहि जाउ रहल जाउ छी अहाँ से हम मुँहे नहि सही लगाब बुझलियै कि हकीकत नहि कहि रहल छी हकीकत पर इएह देखै लए जाइ छी कि के की करे है के तऽ अपना काम से नहि लोक देखता किया की तऽ करै हमहूँ छै अपना काम से करबै घूमै तऽ छी लोक देखत तऽ आँखि लोक लोक ओनाहितो खोलि लेतै यार, से गाछी पहिले वृक्षी में कहू रहे खेत पथार में आँय? रहे तऽ की प्यारे मोहब्बत करे है देख ले गाछी वृक्षी में प्यार मोहब्बत के हमहूँ गेल छलियै ओहो गेल छलै सब गेल छलै से बात में आना बात में अंतर होइ छै कि नहि होइ छै प्यार मोहब्बत लोक नहि बुझै छै अहीं सब बुझै छियै प्यार गो। मोहब्बत केना कोनो खराब बात आँय? नहि बुझलियै ने आ खराब बात नहि छै तऽ लोक अपना कनिया साथे अपना परिवार साथे करै छै ने यौ जकरा से लोक बियाह करै छै आ गाम घर में अहाँ ओकरा हाँ कहाँ तऽ बियाह बहुत होइ छै जल्दी से? रिजल्टो देखे के भेट आँय? जायत बुझलियै ने जाउ अच्छा तऽ सही बात तऽ बाजि देलियै अहाँ जे रिजल्ट ए चालू हाँ काका गोर लागै छी अहाँ। अच्छा खुश रह अरे तोरे घर पे जाइ छलियै ओ की कोनो काम अरे एगो हमरा कोदारी के बेड छुटि गेल हमरा लगबही नहि आबे तऽ इहो कोन बड़का काम है कोई लगा सके है ओकरा कहलकै कालू बहुत बढ़िया लगबे आबे जे बना के बढ़िया से लगा देतो तऽ लगबे तऽ आबे हम तऽ ट्रेंडे छियै तो चल ने कन हमरा घरे पर घर पर केला जी कोदारी घरे पर ने है ई लऽ के चललिए तऽ कोदारी लेने तऽ रहे घरे हमरे घर पर चल ने हमरे घर बना दे तोरा चलो। घर पर हमरे घर चलबे काका लेकिन कोनो मतलब कोदारिये वाला काम हाँ बस बस 2 मिनट काम है कहीं बुझ तुझ नहीं तो जा लेकिन एकरा फेस से तऽ नहीं पता चले चल काका सुनो ने तऽ आबै छै 10-20 मिनट में ए तोर हमरा जाके खेत पर जाके हमरा कनी खेत पर जाके हो तऽ अपनो लगा लेब देखो ओना ठोकि के कुछो भेटतौ ओहिसँ ठोकि दिहक अरे, जरूरी है तब ने ले हेतै जल्दी हम जे कनी कालू के कतौ आओर जाइ छलियै हँ जो चल 5 मिनट काम है चल तऽ सबके नीक नहि होते हमर पूरा बाप रे बाप एहन अन्याय काकी ये। देखलहुँ कतौ हँ कहाँ जाइ बौआ छियै इधर दू जाइ छै कनी खेत देखै लए की कहू आ काकी हम गेल छलियै जे बोरा काका के घर पर हँ मालूम है कुछ अहाँके हमरा बौआ सबटा मालूम है अरे गेल छलियै कहै लेल जे बुझलियै? कलुआ भैया ने हाँ। आ शनिचरी दुनू के जे देखलियै नेंगरा काका के खेत में आ वएह कहे लागलै तऽ कहे हमरे से झगड़ा करे है खूब गरियेलक हमरा अहाँ से कहै छियै हमहूँ गेल रहियै ने गाछी लगमे खेत नहि छै हमर मुसरी हाँ। छिटने जे छियै से ओहिमे जे गेलियै तऽ देखै लए तऽ ओहि गाछीमे एनाहिते दुनू रहै गीत गाबि कऽ अपन प्यार प्रेमसँ बहुत तऽ हमहूँ देखलियै मस्तीमे नेंगरे काका के बुझलियै? खेत में देखलियै वएह कहे लागलियै दुनूके चक्कर चलै छै आ से जे बुढ़वा हमरा तुरते भेटलै उ बोरा नहि है हाँ, बोरा काका। बोरा काका आ से जे कहलियै से की कहू हमरे से उल्टे अहाँके बेटी एहन अहाँके चश्मा हाँ, तऽ लगा हमरा- लेब फ्रेम लगा लेब मतलब की की नहि कहलक कलुआ भेट भेल छलै तऽ कलुओके कहलियै तऽ कहै छै नहि यौ भौजी हम नहि करै छियै एना दोसर हेतै आब कहू कलुआ तऽ कलुआ भैया तऽ हमरा मिललै नहि ना बोरा काका ओकरा घरे गेल छलियै अब ई करे से ठीक होए गांव समाज बेकार होए कि नहि होए बेकार हेबे आँय? करे है, एकरा देखियौ। देखला से हमर बहिन खराब होतै एक तुरिये है ना। हेतै ने बहिन खराब, साथे परे हमरो खराब। बेटी खराब हेतै, ओकरो बेटी खराब हेतै। एकटा बीमारी फैलै छै गाम में तऽ भरि गाम वायरस फैल जाइ छै, फैल जाइ है ई कि सब नहि फैल करे से जाइ ठीक छै? नहीं, नहीं आँय? तो या तब 10 गो लोग के बैठेबे ना तऽ पंचायत तऽ बैठेबे। आब सएह सब बाकी छै। एकरा ई सब जे नहि करबै ने तऽ एकरा ओकर कल्याण गेलू नहि छै घर बौआ, 4 गो बुझलियै? बात, 4 गो बात हम उनटले हमरे कहे पंचायत बैठेबे, एहि लेल अहाँके कहलहुँ हँ। अहाँ पर की पंचायत बैठायत? काल्हि भने देखबै ओकर बेटी रहबे नहि करतै अपने, ओ माथा कपार हाँ धऽ तऽ कऽ नहि जहिया जे बैसलै। चिड़िया उगि जेतै, जहिया ओएह भागि ने। जेतै ना तब नाम जखन हाँ। जखन मुँह काला करेतै ने तखन बुझतै जे हमर बेटी कतऽ गेला नहि गेला। दोसर कहै छलै तऽ हाँ। खराब लगै छलै, तब बुझलियै? तब ना बाप के पगड़ी ऊंचा होते माय वएह के। ने जखन पगड़ी कहै छै चलि नहि जाइ है, धसि नहि जाइ है लोकके। हाँ, तब पता एतबो अभी तक कहै छै तऽ अच्छा लागे कि हमर बेटी, हमर कहै बेटी पर छै। विश्वास, हमर बेटी है। सुनू ना, कहै है हमरा बेटी सन के ककरो बेटिए नहि छै, अहीं के बेटी एहन उनटले यऽ, हमरे हम बहिन के देखलहुँ गरियाबे, हन। कहे तोरे बहिन हो 2 नंबर। वएह ना, इहो कोनो बात है? ककरो गेलियै कहला अच्छा से बात भऽ कहै जाइ लए। है, 2 नंबर आ 4 नंबर। हुनकर बेटी अपने खुद खराब छै आ दोसर के कहै छै। हाँ तऽ हम बुझलियै? पंचायत बैठेबै दुनू पर, क्योंकि हमरा बहिन के खराब कहलक, हाँ, हमरे तऽ मत कहलक। बैठाउ। तऽ अहाँ सबके कहि दै छियै आयब पंचायत में। हमरो बेटी के खराब कहलक है, अहीं बहिन के नहीं खराब कहलक है। समाजक बेटी बौआ बेटी होइ छै, होइ छै कि कहले नहि कि अभी होइ छै? कहि देबै आँय? समझ जेतै, सुधरि जेतै, एक दूसरे के बिगड़े है ना। एगो कतौ लोक देखै छै कोनो चीज कमी तऽ लोक आबै छै कहै लए कि जे माय बापके कहबै अपना बाल बच्चाके। हम कहलियै हन जे बेटीके बियाह कऽ देथुन तऽ कहै छै हम अगिला साल। हम कहलियै एही सालमे कऽ देथुन बियाह जे अपना घर नहीं चलि जेतै। सुनत, केकरो बात नहीं आँय? सुनत। आ ई कलुआ के, कलुआ के तऽ नीक नहीं होते। ओकर बहू भागि गेलै आ देखै छियै दोसर सब फेर उ चक्कर चलाबै देखलियै छै। केना केना मुँह बियाह मारने फिरै छै सौंसे। ओकर कहू कक्का पहिले। करेलकै थे ना बियाह, आ हाँ। 6 महीना में मुँह में हैक के भागि तऽ गेलै। ओहन देखलियै? काम जे करतै तऽ की हेतै बौआ? हे जाइ छी, ठीक हमरा है काकी, काज जाइ छै, छी। बुझलियै? एतबो छोटा अरे काम तू कनकेटा के हरदम। काम है, हमरा कोदारी में बेट लगबै के बस भऽ गेलै। ओ चुटकी के काम है, एक बेर एना ठीक करबे मारबे, हथौड़ी है ना? हाँ सब कुछ है। बस कहाँ फर्स्ट गेलियै? क्लास है। कहाँ? कनी आओ बाहर, कनी कोदारी में बेट लगबै के है। लाबा लाबा लाबा, जल्दी भऽ कनी जेतै। कोदारी लाउ ने, बेट लगेबै कनी। लऽ लिहन कालू के पकड़ि के। ला ने तऽ कोदारी ला ने। की भेल? आवाजे गुम के भऽ गेल। कोनो टेंशन राम उंशन बुझाइ। भऽ काकी? नहि, कोनो टेंशन नहि हमरा। काकी के मन उदास देखलियै तें दुआरे कहै छी। ला एकरे कनी बेट ई लगबै। कोदारी लिअ, लेकिन एहिमे बेत नहि लगतै। काकी कहलकै बेते लगबे के। ना, एहिमे बेत नहि लगतै। एहि कोदारी से अकर घेकर घेट की भेल कटतै। काकी? जा जा, की भेलै? की की कहलकै? की की कहलकै से पुछियौ, की कहलकै? किया भर काकी? गाँव ई बात भेल छी, भर गाँव ई बात कथी भेल कथी छी। गाँव गाँव भेलै? तो हमरा बेटी के जिंदगी तबाह करबे रे, जिंदगी तबाह करबे, जिंदगी काका, तबाह करबे तो। के कहलक अहाँके? गलत फहमी भेल हन। ओ गलत फहमी भेलै या छौरी से है, पुछियौ। की बात है? छौरी से पुछियौ। की बात है हमरा? की बात है? पुछियौ। हाँ? ई ना कटौनी के तऽ जहर मन होइए दे दीथी ला, जहर। काटि दियौ ओकरा से। एकरा काकी करतूत के गलत फहमी चलते। भेल हन, कोइ जे की- कहलक हन ने कुछो की बात। काटि कोई दियौ, हमरा काटि दियौ, कहलकै तऽ ई बात पर हमरा भरोसा नहीं भेलै। जब ई छौरी हमरा कुकर्मी हमरा कह देलक हमर बेटी अपना मुँह से जे हम कलुआ से प्रेम करै छी। जो एकर मौगी 6 महीना पहिले एकरा मुँह में मुत के भाग गेलै आ आ तो तो एकरा संग एकरा हमरा संग तऽ एते एकरा संगे विश्वास- जिंदगी छ तोहर जतौगी। अरे तो बाप रे। तो केहन छै जे हमरा बेटी के जिंदगी तबाह करऽ लगलै? हम अपना मौगी सम्हार में नहीं भेल, अपना मौगी गलती भऽ गेलै। सम्हार में ए, भेल। एकरा तऽ ठीक करू, लेकिन हमरा तऽ एते विश्वास छलै हमरा बेटी पर, लेकिन दोसर के हम जे कहै छलियै ने, बाप रे, हमरा एहन बेटी भगवान सबके दिह। ना, सबके हमरा दिह। एहन बेटी दाता दिनकर ककरो नहीं दिया। लेकिन तऽ नाक कटा देलक, कानो झूठ कटा के देलक। कहै छी, बाप रे हमरा कहाँ से बाप। बियाह करब? आब केना हम समाज में चलबै? हैं? है, केना चलबै हम समाज में? तू जे हमरा काका। बेटी साथ गुल खेलबै छी, केना चलबै? काका, मारा ने, मारा ने, हम ना, ना, बतबै छियौ, केना ने बतबै मार? छियौ। अरे, हो, हम- तोरा 6 महीना पहिले घर वाली भागि गेलौ आ तू हमरा बेटी के तू पसला पुला के तू लके कहै छै, नहीं मारिए, नहीं मारिए, नहीं। काका, छोड़ दो। काटि देबौ, मारा ने ओकरा। कोदारि से हमरा काटि। मारे का तऽ हमरा मारे कोदारि से ओकरा काटि नहि देबै। मारे। हमरा ओकरे काटि देबै तऽ दुनू के काटि के घर में, ना, दुनू के काटि के घर में एकरा दे लऽ देबै। के चलू गाँव में, एकरा काकी, गाँव बदनामी भऽ जेतै काकी। ओ बदनामी हमरा भऽ गेलै, बदनामी हमरा नहि बदनामी होतै। कुछो नहि। हमरा जे हमरा- बेटी के जिंदगी तबाह हमरा केलही। हमरा बदनामी कुछो नहीं। हम गलती भऽ गेलै काका, हम माफी मांगे छियै तोरा सबसे। ई गलती केना? बुझला? तोरा सामने में गांव वाला का जूता के माला पहिरते, गधा पर बैसा के घुमबू मुँह पोता तोरा। आ तो देखी है कि एकर हैसियत की है। चल मनसा, लेके चल, लेके चल, कहै छियौ ने, चल, चल देखी है ओतऽ तू तो देखी है, चल।